हमारे इस channel DJ Balkrishna entertainment official को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में घंटी के निशान को दबाना ना भूलें, ताकि सभी नए ऑडियो वीडियो आप तक तुरंत पहुंचे। बिल्कुल देखियौ, बियाह जहिया होइ छै लोक के, ताहि समय में तऽ बड्ड नीक लगै छै, लेकिन तकरा बाद जे होइ छै से तऽ जनिये मियाँ धुने के बेरी। हा जी, हमरा जे देखियौ बर सरकार, डॉक्टर साहब ध्यान देबै, बर जे बियाह करऽ जाइ छै तऽ कलेक्टर के पावर में जाइ छै, दोसर बेर जाइ छै तऽ किरानी के पावर में भऽ जाइ छै, तेसर बेर सासुर जाइ छै तऽ चपरासी के पावर में, आ चारिम बेर जाइ छै तऽ साउस पुछलक, पाहुन हटिया दिस जाइ छथिन, झोरा लेने जात ने, 5 किलो आलू उम्हरे से लेने अबिहथिन। जी, हमरो जब बियाह भेल, पहिल बेर गेलहुँ सासुर तऽ पंसैया गोर लगाई भेटल, दोसर बेर में 200, तेसर बेर में नमरी, आ चारिम बेर में गोर लागे लेल जखने बूढ़ी के झुकलिए तऽ देखलिए जनउ सुपारी संगे 20 टकिया। हम कहले, हौ बाप, ई तऽ बड़ कंजूस छै, हमरा बापो से बेसी कंजूस ठहरले। हमरा जखने गोर लागि कऽ ठाढ़ भेलियै, बूढ़ी कहथिन, ई लऽ लथुन। कहले, नहि, रहै देथुन। ए, लऽ लथुन, आशीर्वादी छौ। नहि नहि, रहै देथुन। 10 मिनट तक दुनू साउस जमाय में चलते रहे। हमर साइर निकलि कऽ एलै, कहै छै, लऽ लिअ ने जीजाजी, अहीं कोन रसगुल्ला लऽ कऽ आयल रही, अहूँ तऽ 1 दर्जन केरे लऽ कऽ आयल रही। तऽ आइ काल्हि ससुरारि एहने चीज छै बाबू। जिनका अटल बिहारी वाजपेयी जी एतेक योग्य व्यक्ति रहथिन, बियाह नहि केलखिन, की बुझै छी, मूर्ख छलखिन? हकीकत छै। लेकिन एकटा गप याद राखब डॉक्टर साहब, जे जे महापुरुष बनलखिन, बियाह कऽ कऽ अपन कनिया छोड़लखिन, तखने जाके ओ महापुरुष भेलखिन। उदाहरण के तौर पर तुलसीदास, उदाहरण के तौर पर वाल्मीकि और उदाहरण के तौर पर वर्तमान देश के प्रधानमंत्री। जाधरि कनिया संग रहलनि, गुजरात के मुख्यमंत्री छलाह, आ जहिया से कनिया के छोड़लखिन, देश के प्रधानमंत्री बनि गेलखिन। लेकिन हाथ जोड़ के निहोरा करै छी, अहाँ सब ई प्रैक्टिस नहि करबै, नहि तऽ कहते, राधे भाई आयल रहे 1 घंटा लेल, कते घर उजाड़ि कऽ चलि गेलै। हँ बाबू, ई बियाह जे होइ छै से तीन प्रकार के होइ छै। हिंदी में विवाह, मैथिली में बियाह, अंग्रेजी में मैरिज। जहिया बियाह होइ छै तहिया हिंदी वाला विवाह होइ छै। ओहिमे से बी हटा दियौ, की बचलै? वाह वाह। आ 2-4 बरस जखन गुजरै छै तऽ मैथिली वाला बियाह भऽ जाइ छै, बी हटा दियौ, आह आह। आ जखन बुढ़ापा आबै छै तऽ मैरिज भऽ जाइ छै। मैरिज के संधि विच्छेद करियौ, मरि एज। जाहिमे अहाँके एज मरि जाय, ओकरे मैरिज कहल जाइ छै। सरकार, अगर ठीक कहै छी तऽ थपड़ी बजा कऽ समर्थन भेटबाक छै। आहा हा हा, कतेक अहाँ सब भुक्त भोग। ए बाबू, अमिताभ बच्चन के पूछलकै पत्रकार, आप इतने लंबे, आपकी पत्नी इतनी छोटी, क्या सोच के आपने शादी की? अमिताभ बच्चन जी कहलखिन, रहने दीजिए, मुसीबत जितना छोटा रहे अच्छी बात है। अखन के घटना कहै छी। परसू हमसब एयरपोर्ट पर उतरलियै, अबैत रही गाड़ीसँ, स्कॉर्पियो रोकलियै हमसब एकठाम चाय पीबऽ लेल। देखलियै एकटा गन्ना के जूस के दोकान, ओहिठाम बोर्ड टांगल, अमिताभ बच्चन 10 रुपैआ, जया बहादुरी 5 रुपैआ। हम कहलियै, बड़ सस्ता बेचै छहक हौ। हमरा कहलक, नहि बुझलियै भैया, बड़का गिलास जे छै ओकर नाम छै अमिताभ बच्चन, 10 रुपैआ। हम कहलियै, वाह, तरक्की में छ तू सब। औ सृजन बैंड मंच पर उपस्थित भऽ चुकल छथि और चलै छी, श्यामा शैलजा के मंच पर आमंत्रित करऽ जा रहल छी। यदि अहाँ सबके हाथ में कनियो ताकत हुए तऽ एक बेर जोर से थपड़ी बजा कऽ स्वागत करी श्यामा शैलजा के। और